कोना हेतै बेटी के बियाहबा, जान लो लेतै कहियो दहेजबा। ओ कोना होतै बेटी के बियाहबा, जान लो लेतै कहियो दहेजबा। ओ कोना देबै 5 लाख, कोई नहीं दैया हमरा साथ। ओ कोना देबै 5 लाख, कोई नहीं दैया हमरा साथ। बेचऽ पड़तै घर दुआरबा, जान लऽ लेतै कहियो दहेजबा। ओ बेचऽ पड़तै घर दुआरबा, जान लऽ लेतै कहियो दहेजबा। बुझियौ केहन जुग जमाना आबि गेलै। आइ बेटीके विवाह करे खातिर अते ने दहेज मांगे है, अते ने दहेज मांगे है। कतौ 5 लाख, कतौ 10 लाख, कतौ 15 लाख। अभी गरीब आदमी कतऽ से रुपया पैसा देतै? जाइ छियै घर आ बेटा पुतहु से पूछबै जे क्यों ना जे है विवाह शादी कर बहिन के कह दीही। हाँ ये दीदी बड़की आइए अपन सबके किस्मत केहन जरल है से भोर होइए तब चूल्ही पजारै छी, साँझ होइए तब चूल्ही पजारै छी। आइए भरि दिन अपना सब काम काज करते रहै छी। ई बात तऽ सहिए कहै छियै। कुमार जे छली हम नैहरा में जे रहली हन, एगो काम धंधा नहि करै छलियै, आ जहिया से जे बियाह भेल हमर किस्मते जरि गेल, बुझलियै? आ एगो जे अपन दाय रानी है ओकर किस्मत कते नीक छै। भोर उठै है तऽ कॉपी किताब लेके जाय है पढ़े लिखे ला, आ खाना बनल बनायल मिलै है आके थरिया ओ दारै है। ई बात अहाँ सहिए कहै छियै। दोसर के अंगना में ननद के नथनी में नाचि के रखै छै। एगो तऽ अपने सब छियै जे ओकरा आजादी देले छी। सहिए मुंह कथी तकै छी? आब एहन के अपना दुनू गोरा नथनी में नाथबै कि ओहो की याद रखतै। हम जी से पूछे जनकपुर के नारी, बता दे बबुआ। भौजी खाना बन गेल ना खाना? भौजी खाना बन गेल। छोटकी। हाँ ये दीदी बड़की। पूछै छथिन खाना बन गेलै? हाँ तब कथी करबै, खाना बन गेलै, खाली पुलाव बना बना के दियौ दाइ रानी के खतै। बुझलियै? तऽ एकरा साथ की कयल जाय? एकरा साथ की कयल जाय? एकरा बढ़िया से धऽ के नथनी में नाथल जाय। तऽ चलू। चलू। आय। हाँ भौजी। आबि गेलियै? हाँ। हमर सबके किस्मत एते जरल है कि हम बना बना के देबै, अहाँ सब खैबै। अहाँ ऑर्डर करबै तऽ हम सब सब कुछ कऽ कऽ के देब। एना केना बोलै छी अहाँ भौजी? ई बात सहिए कहैया दाइ, समझलियै? हम सब भोरे से सुति कऽ उठै छियै तऽ अगना करऽ, घर करऽ, चूल्ही चौका सब करै छियै। अहाँ किताब टंगै छियै आ चलि जाइ छियै जैसे महारानी छी। आबै छै तऽ भौजी ई मालकिनी छथिन, हम सब नौकर छियै। लेकिन आब मालकिनीगिरी अहाँके नहि चलत। बुझलियै ने? एते हम सब बुड़बक नजर नहि आबि रहल छी। आइ से अहाँ खाना बनेबै आ हम दुनू दियादनी बैठ के ऐश करबै। बैठिए तब, बैठिए तब। अत्ता पर नहीं बैठे से काम चलत दाई, अत्ता बैठियो। आ याय से अहाँ खाना बनेबै आ हम दुनू दियादनी बैठ के आराम करबै। पढ़ाई लिखाई करे है, ई सबटा किताब के चूल्ही में झरका। भौजी परसों से हमर एग्जाम छै, अगर नहीं तैयारी करबै तऽ कोना हेतै? ओ तऽ परसू से एग्जाम छै आ पढ़ लिख के दाय रानी कलेक्टर बनतै। चुपचाप से खाना बनाबे नहीं तऽ अखन के हम चैला से डंगाबे लगब, कह दै छी। भौजी हमर बात समझे के कोशिश करू ना अहाँ। कथी अहाँ के बात समझे के कोशिश करते? कोन बात अहाँ के समझू? भरि दिन किताब लेके पढ़बे, खाना हम सब बना के देब खाला? आँ? लेकिन आइ दिन से हम सब खाना पीना नहीं बनेबे, कह दै छी। ये दियादनी कहली कि मोबाइल निकालू आ अपना सब सीरियल देखब, अपना सब बैठ के खबे, ई नौकरानी काम करते। चल कहै नहीं है। हे भगवान, जब हम घर के काम काज करबै, भनसा करबै, तऽ हम पेपर में की लिखबै, की देबै हम पेपर में? दीदी देखियो ना कोकिला गोपी से केना अगना घर करबो काम। बचिया के नीक नहीं होते, बाप रे बेचारी के बाप। एते दुख दैये। आँय? महंगाई जे है दिन पर दिन बढ़त जाय है। आँय? आमदनी ओतने के ओतने है, केना एक आम आदमी के जिंदगी करते से नहीं जान। रे मंगला, रे सुन सुन रे। हाँ काका। तोरे कहै छियौ का, कहलियौ कि गेल छलियै का बेटी के घटकैती में, बुझलही? लड़का देखे ला? हाँ लड़का देखे ला गेल छलियै का। ओ। लड़का तऽ बड़ चिकन छलै, पढ़ल लिखल है आ खरो खानदान बड़ नीक है, लेकिन दहेज 5 लाख रुपया मांग करे है बौआ। 5 लाख? हाँ। बुझलियै। तऽ कहलियौ जे विवाह शादी में जे है किछु पैसा चला दिहे। विवाह शादी में कतऽ से हम चला देब? तू तऽ जानबे कर छा महंगाई दिन पर दिन बढ़ैत जाय है, आमदनी लोग के ओतने के ओतने है, केना जिंदगी काटि रहल छी जे हमही बुझि रहल छी। बुझलह। देखी मंगला, लेकिन तैयो एते कोशिश करै छा, बेटी के बियाह करै छा, तोहर बेटी ने पूरा समाज के बेटी भेलै, तऽ 10-20 हजार रुपया मदद कऽ देबा जहिया बियाह होतै तहिया। तू तऽ जानते छै कि बेटी के बियाह में कते खर्चा होइ है का। आय आब गांव समाज के लोक सबके नहीं कहबै, किछु किछु कर्जा बियाह में चला तऽ केकरा कहबै का। आय ताहि दुआरे तोरा कहि देलियौ हन। अच्छा ओते तऽ नहि हेतै, लेकिन 10-20 हजार रुपया हम चला देबा कहै छह तऽ की? 10-20 हजार से की हुए वाला है, कम से कम 50 हजार चला दी है। अच्छा ठीक है, तू बेटी के बियाह करा, होते तो हम 50 हजार चला देबा, और कुछो? ठीक है। हाँ, शुभ शुभ के खाली बेटी के बियाह करा। ठीक है, हम चलै छियै। ठीक है, जा। भगवान भगवती करे जे केहुना हमरा बेटी के बियाह शादी भऽ जाए। सुतेला संगवा से जिया पर खटिया बिछाई के, सैया जी सैया जी सैया जी दिलवा मांगेला गमछा बिछाई के, सैया जी दिलवा मांगेला गमछा बिछाई के। अरे तोरी में सुतेला दाइ। संगवा खटिया ये ई की कऽ रहल छी तू? आँय? बर्तन माजि रहल छियै। पूजा काली जे परसू तरसू हमर जे परीक्षा है का, तऽ तू बर्तन मजै छी आ भजाइ सब की करै हौ? हाँ बाबू, भौजी के कहलिए लेकिन उ नहीं मानलकै, कहलकै बर्तन माजू, भनसा करू, अंगना घर के काम करू, ना मुड़ी पकड़ के निकाल देब अंगना से। बुझियौ तऽ आँय ओकर ई मजा कहाँ है? कहाँ है? अंगना में छै। दिया बुता के पिया क्या क्या किया, रत दिया बुता के पिया हाँ, क्या हाँ, क्या किया। खूब उमैक लिया आ वीडियो बना लिया, बना लिया वीडियो। आँय दुनू के से परदेश रहे है, दुनू मौगी उदाम भऽ गेली है, उदाम भऽ गेली है का। आँय आ एखन को सब विचार दे है। ले बाबू, आँय? पैसा। कन को पुतौ के छिछा बिछाए अहाँ सबके? हमरा कथी के शरम विचार होते? हम कोनो कुकर्म कैले छी जे हमरा शरम विचार होता है? आँय एहन जे बात बोले छथिन। आइए हमरा बेटी के परसू तरसू परीक्षा है, ओकरा केना कहले बर्तन मजै ला? आँय ओ पढ़ाई तऽ करतै? हिनकर बेटी ने बर्तन मजतन तऽ की हम दुनू गोरा कऽ के खाना पीना बना के दियन? आ नहीं बुझलिए दीदी, हिनकर बेटी पढ़ लिख के कलेक्टर हो जेतै, हम सब तऽ नौकरनी छियै, भिखार के बेटी छियै यार ना, तऽ हम सब खाना बना बना के देबै हिनकर बेटी के हे, खाइ हाथ लए। पैर नहीं चमका, जाहि बात कहि रहली हन। आ तऽ हमरा बेटी के केना के विवाह शादी होत ताहि दुआरे चिंता में पड़ल छी। लोक सबसे जे कर्जा बियाह मांगि रहलियै हन, अहाँ कनिको फिकिर है? कनिको धन फिकिर है अहाँ सबके? हमरा कथी के धन फिकिर होते? कोनो हम जन्मलिए है जे हमरा फिकिर होते? जन्मलखिन ई, हिनकर औलाद छन तऽ ई ना सोचथिन। तें ना सोचलियै आँय, तब जाकर जे लड़का देख कऽ एलियै अपना बेटी के। हायापुर में एगो लड़का है का, 5 लाख रुपया दहेज मांगि रहले हन, ताहि दुआरे दुनू आदमी अपना अपना घरवाला के फोन करियौ आ 2.5 लाख रुपया कहियौ दिए ला। ई जे 5 लाख रुपया बेटी के नगदी देथिन, हमरा सबके पास रहतै तब ना देबन, बड़ होतन तऽ एगो ग्रुप उठा के दऽ देबन। आँय 5 लाख रुपया हमर से कतऽ से देतन? 10-20 में होतै बेटी के बियाह हमरा। आँय तऽ 10-20 कथी में होतै। करथिन? गरीब छियन, गरीबे नाहित ने रहथिन आ गरीबे नाहित ने बेटी के बियाह करथिन आ सोचथिन जे मतबर घर में करबै तऽ ई केना होतै? तऽ केना नहि, केना नहि करबै? एकटा बेटी है हमरा, आँय तऽ हम चाहै छी नी घर बर हुए, बाबूजी, ताकि बेटी कोनो तरह के दुख नहि एगो हुए। बेटी है तऽ पूरा घर द्वार बेच के दे दिए हिनकरा बेटी के। आँय बेटा सब 10 हजार के महीने कमाइ छै, कोनो महीना पैसा भेजै छै, कोनो महीना नहि भेजै छै, हम सब कहाँ से हिनका पैसा देब 5 लाख रे रुपया? तऽ अहाँ सबके हक है कि नहि? अहाँके ननैद है तऽ पैसा देबै नहि अहाँ सब अकेला, हम बुढ़बा कतऽ से रुपया पैसा लेबै? अरे बियाह करे बुढ़बा कतऽ से लेतै? तऽ बुढ़बा सोचतै, हमरा सबके नहि सोचे के है आ नहि हमरा सबके एगो रुपया देबे के है। अब बेटी जन्मलखिन तऽ बेटी के करथिन, हमरा सबके कोन लेना देना? ओ। आ चलू छोटकी, आउ। तऽ हमरे सोचे के है ना? आँय तऽ ठीक है, रहू, जाइ छै सबटा जमीन जथा बेच कऽ आ अपना बेटी के बियाह जे है धूमधाम से कऽ देबै हम। हाँ के दाइ, के दाइ, बुढ़बा सबटा जमीन जथा बेच देतै छोटकी। हाँ ये तऽ अपना सब दीदी, तऽ रोड पर जमीन आबि जेबै। जथा जे बेच देतै तऽ अपना सब तऽ रोड पर भिखारी बन जाब, बाटी लऽ के भीख मांगे पड़त। हाँ सबटा जमीन बेच देबै, आर कोनो उपाय हेबे नहि करे। अहाँ सब पाइ दऽ नहि रहै तऽ हम की करबै? हाँ हे भगवान, बुढ़बा की कहि गेल छोटकी? हाँ ये दीदी। आ ये सुनलिए बुढ़बा कथी कहलक? सुनलिए तो कहै छै पूरा जमीन जथा बेच के बेटी के बियाह कऽ लेबै। एना में तऽ अपना सबके रोड बुढ़बा जे जमीन जथा बेच देतै तऽ अपना सब रोड पर आबि जेबै, बाटी लऽ के भीख मांगे के वक्त आ जाय दीदी। है दूर जाओ, केहन बात बजै छी? सहिए कहि रहल छी। भीख मांगे हमर दुश्मन, हम सब किया भीख मांगब? आँय तो नहि दीदी, कुछ सोचू की करे के है आगे आगे। अहाँ चुप रहू, हमरे कुछ न कुछ सोचे दिए। मंगला। हाँ काका। ई छै हमर जमीन के कागज, कहै छी फोटो स्टेट करा के लेलिए हन, राख एकरा। हम एकरा की करबै? रे हम अपन जमीन बेचबै ना। जमीन बेचबह? हाँ। काका, जर जमीन विपत के आहार होइ छै, जब लोग के विपत पड़े छै तब जाके जमीन बेचै छै। इने दालि भात तरुआ पापड़ तिलौरी खाय ला लोग बेच ले है। बुझा। रे हम दालि भात तरकारी खाय लए जे जमीन बेच रहलियै हँ कि अपन बेटीके बियाह करे लए। बेटी के बियाह करे ला? हाँ। या बेटा पुतहु रुपया नहीं देलका जे? रे कोन पुतहु के तू बात कर रहला हँ, उ तऽ नाक पर माछी नहि बैसे दे है। कहलियै जे अपना अपन घरवाला के फोन करियौ आँय आ कहियौ जे बियाह खातिर पैसा भेजै लए, तऽ की कहलकै हम कोन जनमेन छियै का जकर बेटी है से जानतै। तब हम की करियै का, तू ही कही की करियै हम? बेटी है तऽ हम छोड़ि देबै का? से केना छोड़ि देबह? काच कुमार बेटी है, कुमार बेटी है, शादी बियाह कऽ देबह, घर परिवार बसि जेता, माथा पर के बोझ तोर हटि जेता। एहन दुआरे नहि कहै छौ, तऽ माथाके टेंशन है का जे कहिया बेटीके बियाह शादी भऽ जाय आ हम छुआ छन लऽ ली। लेकिन अखन जे जमीन के पेपर देला हन तऽ तुरंत तऽ नहि कोनो ग्राहक भेटतै। अच्छा ठीक है, हम कोशिश करबै, पता करबै। एहि दुआरे तोरा कागज धरा देलियौ हन कि जखने ग्राहक मिलतौ तऽ हमरा जमीन बेचवा दिहे। हम चाहै छी कि सबे सकाल हमर बेटीके बियाह शादी भऽ जाय ताकि हम निचैन भऽ जाय। युग ठीक। समय के बारे में तोरा पते हौ का। ठीक छै, तऽ जाइ छी हम, कोनो ग्राहक भेटतै ने तऽ हम तोरा से बात करा देब। ठीक है। ठीक है, चलै ठीक है छी। बौआ।